दरभंगा वाली, कतऽ छी? कनी जल्दी बाहर आबू। अरे की भेल, किया चिचियाइ छियै? अरे भरि दिन राक्षसनी मोड ऑने रहैया। की कहलियै? किछो नहि। है लिअ, पप्पा लए माछ अनलियै, बना दियौ। ई देख के तऽ किछु लोग मरैत हेतै। देखै छियै, हमरे कहै छै। फेर हम किछु बाजि देबै तऽ युद्ध शुरू भऽ जेतै। ये लाठी उठाओ, जाओ कपार फोड़िया देबै, जाओ। झाजी, ई बेकार में माछ ले आनलहुँ। ठीक छै पप्पा, तहन वापस कए दै छी। देखै छियै, खायके तऽ सोलहो आना मोन छै आ नाटक जे कए रहल छै। धू बा, अहाँके की समस्या यऽ, हमरा समझे में नहि आबैया। आब आनि लेलखिन तऽ खा लेबै। हेलो, नाटक करै छी? हैया लिअ, और नीक से बनायब। ठीक छै। एहन जमाय भगवान सबके दे, लेकिन मांस आनि लेतहुँ तऽ और बढ़िया। खस्सी के मांस खाइ छी, माछो कर्जा लए कऽ अनलहुँ हँ, खाउ ना। भाई, अहाँ के मुंह ताकै छी? जाओ, बनाओ जल्दी आके। बाप रो बाप, एहन ससुर भक्त तऽ हम जीवन में नहीं देखने रहूं। ये अहूँ के बाप आबै छलै ने तऽ हमहूँ एके टांग पर कुदै छलियै। ताहि दुआरे तऽ सबटा लक्षण अही वाला एलै हो, एके टांग पर नाचै छलहुँ। हाँ हीरो भाई, बेटा हमर छियै तऽ हमरे वाला लक्षण रहतै ने। ई घर में एको गो सामान नहीं रहै छै, आ माछ अनलियै अहाँ तऽ मसाला नहीं छै। रौलात साहब। थू बे, अभी हिनका की भेलै भाई? इमहरा। की भेल? कतऽ जाइ छी? दोकान? नहीं, अमेरिका जा रहल छियै। की लेबै से कहू। देखियौ, बाप एगो काज कहलखिन तऽ मिर्गी आबि गेलनि हिनका। एखने ससुर कोनो काज कहि दे तऽ कुत्ता जकाँ दौड़ल जेतै। कहि माँ, तोरा समस्या की छौ से कह ना। है, हमरा की समस्या रहत? तू बनल रह जोरू का गुलाम। तू एगो बात कह, ससुर एले तऽ खाय पिए के व्यवस्था नहीं करिए? ई चीज तोरा करबाक चाही, लेकिन तू एतऽ हाथ में हाथ दऽ के बैसल छी। चुप, बहुत भाषण मारलो, हमरा बुते नहीं हेतै। नहीं हेतौ ना तो मुंह बंद कए कऽ आ चुपचाप देख। देखै छियै कोना बाजि रहलियै छौड़ा हमरा। अंग छी अहाँ साउस पुतोह के झगड़ा सँ। धू भाई, जो एगो तमाकुल के पुड़िया ने ने। ठीक छै, लेने आबै छी।